हर बेर सब कहैया कि वोट देब वोट देब, यह सुनि कऽ पछिला 25 साल से चुनाव में खड़ा होइ छी आ हर बेर जमानत जब्त भऽ जाइया यार। रघुनी देहात इलाका के समस्त जनता सार सब सुन ले जाइ जो, एहि बेर अगर नेताजी के जमानत जब्त भेलै तऽ तोरा सबके लेटरिन कब्ज करा देल जेतौ। हर बेर ई सब कहै छै कि अहीं जीतब अहीं जीतब, लेकिन हर बेर जमानत जब्त हो जाइ छै नेताजी के। है तू शांत रहना। है, कथी चुप रहू यो, कथी के चुप रहू हम? हर बेर ई जनता सार सब कहैया कि अहीं के वोट देब अहीं के वोट देब, जतऽ जाइ छी सब कहैया अहीं के वोट देब, आ तैयो जमानत जब्त भऽ गेलै ने नेताजी के। सार सब माँ कसम खा खा के 500-500 रुपया लेने रहे आ वोट दै काल में देलकै लालटेन डिबिया छाप पर वोट दऽ देलकै। बता अहाँ वाला चुनाव चिन्ह रहबे नहीं करे बैलेट पेपर पर। अरे भाई जनता जनार्दन के सार सब गोबर छाप 1 नंबर पर रहे से तोरा नजर नहीं एलो। नेताजी के छाप गोबर छाप छैन आ 1 नंबर पर रहे हो से तोरा नजर नहीं एलो, लेकिन दूर तक कोनो मौगी जाइत रहे छौ से नजर आबि जाइ छौ सार। गोबर आ गुह पर के वोट दैत रहे, कनी नीक चुनाव चिन्ह नहि लेतो रहे। गोबर छाप तऽ बाद में देलकन है चुनाव आयोग वाला सब, ओहिसँ पहिने तऽ और विचित्र छाप देने रहनि। तऽ दोबारा दोसर विधानसभा से खड़ा भेलखिन है तहन एहि बेर गोबर छाप देलकन है। ई तऽ कनी ठीको छै, पछिला बेर तेहन छाप देने रहनि जे। पहिने कोन छाप रहे? एहि बेर चुनाव आयोग हिनका चिलम छाप देलकन है। ठीक तहन गोबर छाप एहि बेर ककर छै? हिनकर विपक्षी के छै भाई। इएह सब कंफ्यूजन के कारण नेताजी के जमानत जब्त भऽ जाइ छनि हर बेर। अरे तोरा सबके पतो छौ नेताजी कतेक मेहनत से पढ़ाई लिखाई कऽ कऽ डॉक्टर बनलखिन हैं आ ओकर बाद डॉक्टर से नेता बनलखिन हैं। आइडिया छौ तोरा सबके कनिकबो? खाली तोरा होइ छौ जे घुमि रहल छथिन नेताजी तऽ नल्ला छथिन। नहीं पता अछि। हमर बाबा राति कऽ गाजा पीबै छलखिन, ओहि गाजा के रोशनी में हम पढ़ाई केने छी। वाह नेताजी वाह, अहाँ एहन कर्मठ नेताजी के तऽ एक मौका भेटबाक चाही। सार के हर बेर चुनाव में लागैया कि हम ही जीत रहल छी, लेकिन जहन काउंटिंग होइ छै तऽ 40टा 50टा वोट आबैया, पता नहि के ईवीएम हैक कऽ लै छै सार के। एहिमे जनता के कोनो गलती नहि छै सरकार, सबटा ईवीएम के गलती छै सरकार। सही कहि रहल अछि नेताजी, पछिला बेर ईवीएम मशीन में अहाँ वाला बटन काज नहि करै छलै, तऽ हम एकटा विपक्षी के बटन दबा कऽ देखलियै तऽ काज कऽ गेलै। हमहूँ विपक्षिए वाला दबेलियै ये, हमहूँ सब विपक्षिए वाला दबेलियै ये। एरो तू सब हमर पार्टी के लोक भऽ कऽ विपक्षी जनमल सबके वोट देलही रहो सार साहब। अही दुआरे नेता सबके जमानत जब्त भऽ जाइ छै। रैबह तऽ गोबर छाप छलै, हमार तऽ गोबर गोबर नहि करबै तऽ कथी गोइठा गोइठा करियै। मारी सिक्सर के 6 गोली छाती में रा, छाती में रा, भाइयों एवं बहनों, मारी सिक्सर के 6 गोली छाती में रा, छाती में रा। रौ बह, ई के छौ रौ? ई भोजपुरी के प्रधान गायक श्री नगिंदर मोदी जी छथिन, नया नया भोजपुरी इंडस्ट्री में एलखिन है ना। रौ बह। पहिने ई दिल्ली में प्रधानमंत्री के नौकरी करै छलखिन छोट छिन, तऽ ओहिमे पाइ नहि बचै छलनि, जाहिके कारण घरवाली सेहो छोड़ि देलकनि। भाइयों एवं बहनों, भैया के आवाज सत्ता में उठा ले तोरा घर बाली के। रे भाई रे, के छै रे? भाइयों एवं बहनों, वोट सिर्फ विमल छाप पर पड़बाक चाही, जैसा कि बिहार में एनडीए के सरकार बन सकाए। प्रधानमंत्री भऽ कऽ भोजपुरी गायक बने के कोन जरूरी छलैया? आ भोजपुरी गायक सबके नेता बने के कोन जरूरी छलैया? ओ सब जहन हमर सबके काज में घुसि सकैया तऽ हम सब भोजपुरी गायकी में किया नहीं घुसि सकै छी? मारब सिक्सर के 6 गोली छाती में रा, छाती में रा। रे भाई प्रधान सेवक जी, अच्छा दिल्ली से अहाँ चुनाव में बिहार पर कब्जा कर लिया या भोजपुरी इंडस्ट्री पर, से कहू? रोज रोज भोजपुरी गीत गाबि कऽ चलि जाइ छियै, कतऽ कब्जा करऽ चाहै छियै? कब्जा करऽ के प्लान तऽ इटली पर छलै, मुदा एखन बिहार चुनाव छै तऽ की बाबरी देवी पर कब्जा करबै? है तऽ भोजपुरी गायक सब अगर भोजपुरी गीत के संगे संगे नेता बनतै तऽ अहाँ सब नेतागिरी छोड़ि कऽ भोजपुरी गायक बनि जेबै। एक तऽ ओहिना इंस्टाग्राम पर अहाँके आवाज में एतेक रास गीत सब वायरल छै, आ ऊपर से भोजपुरी इंडस्ट्री में सेहो अहाँ घुसि रहल छियै। एना नहि चलत यार, पता चले घर के मुखिया, घर में मुख्य चुनाव में सेहो अहाँ सब घुसि गेलियै। यौ नागिन्दर मोदी जी, अहाँ एतऽ छियै भूटान में चट्टान देख रहल। देश में तऽ सबटा जे छै से अजीजुल्ला डॉक्टर सब ऑपरेशन कऽ रहल है लाल किला पर। तहन तऽ आब पाकिस्तान पर हमला करबै। हाँ जाय जाय जो पाकिस्तान पर हमला करवा जो। हाँ जाहिल गांधी के सेहो ल जो रावलपिंडी में आलू से सोना निकाले में लगा दिए। जो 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 जो, जो। मारे सिक्सर के छौ गोली छाती में रे।